हाँ चल आब तू बता तऽ, अगर सेब के इंग्लिश में एप्पल कहै छै आ आम के मैंगो कहै छै तऽ तोरा बाप के टिक्की में कै लीटर तेल लगतौ? दे। चल बता तऽ, अमेरिका के राष्ट्रपति के मौसी के की नाम छै? पढ़त ने लिखत आ खाली ही ही हा हा करैत रहत। हाँ बौआ, चल तू बता, अपना देश के प्रधानमंत्री के छै? नरेंद्र मोदी। बहुत नीक, यह जुनून हेबाक चाही हमरा विद्यार्थी सब में, यह जुनून। हाँ चल आब तू बता तऽ, अगर सेब के इंग्लिश में एप्पल कहै छै आ आम के मैंगो कहै छै तऽ तोरा बाप के टिक्की में कै लीटर तेल लगतौ? सब पढ़ल लिखल गोबर कऽ देलक, सब मेहनत पानि में दऽ देलक। सर जी, छोड़ दिया सर जी, काल्हि अहाँके हम महीना वाला पैसा आनि के दऽ देब। अच्छा। हाँ, इएह तऽ हम सुनऽ चाहै छलियौ। तू जे महीना वाला पाइ नहि देबही तऽ हम अपन घर की चोरी कऽ कऽ के चलेबै। एक बात कान खोलि कऽ सुनि ले तू सब, टास्क बने कि नहि बने, मगर महीना वाला पाइ लऽ कऽ अबिहे। जो, तोरा सबके छुट्टी भऽ गेलौ, जो भाग। No, no. अरे साला, ई सब सबटा छुट्टिए दुआरे बैसल छलैया।